चल न गई है, चल न है। हे मास्टर साहब, जहिया से हमर बुढ़िया बूढ़ भेलै ने तहिया से हमरा बड्ड मन बुआइत रहै छै। जिंदगी में मोहब्बत कभी कभी खुलते नहीं है रोज दरीचे बहार के, खुलते नहीं है रोज दरीचे बहार के, लाती है ऐसी मोड़ पे किस्मत कभी कभी, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी। ए खुल गे ना, तू ओतऽ बैठल छी असगरे, कथी करै छी ओतऽ? मास्टर साहब प्रणाम। हां निके रह, कथी लए तऽ असगरे बैठल छी? नहीं ना घूमै फिरै लए आयल छी। गई एकटा बात बुझली की कहबो? ए फूल गे ना, नहीं पूछ की जहिया से तोहर श्याम मरि गेलो तहिया से हमरा बड़ दुख भऽ गेल। अहाँके कथी लए दुख होइया? चल हमरा संगे चल ना, श्या के सुख जे छै से हम ही देबो, बुझली? मास्टर साहब गुरु छी तऽ गुरु जकाँ रहू, बेसी भटर भटर नहि करू, तऽ चलि जाउ। गई तोहर दुख हमरा रहल नहि जाइ छौ, बुझली? अहाँके के नहि रहल जाइया? बुझली बात नहि बुझै छी। कथी बुझिए? चल ना हमरा संगे, भटर भटर नहि करू, बात बुझ ना। देख लियौ मास्टर साहब गुरु छी तऽ गुरु के की कर्तव्य होइ छै? विद्यार्थी के शिक्षा देनाइ। हां आँय ई की कऽ रहल छी अहाँ? अहाँके थोड़ा भी शर्म नाम के चीज नहीं है? अरे शिक्षा तऽ देलियौ। कथी देलियै शिक्षा? आँय तऽ ई की कऽ रहल? शिक्षा के समय पर नहि ने छी। आँय कथी कथी के करै के समय पर छी? अपन उम्र के नहि देखै छी, याद नहि करै छी उम्र के। उम्र के बात देखी, एकटा उम्र के बात छोड़ ना। कथी छोड़? बूढ़ में आदमी के मन नहि होइ छै से कह तऽ पहिले। अगर हमरा कथी के कमी छै से? घरवाली नहीं है? नहीं, हमरा कथी के कमी छै? चारि चक्का गाड़ी छै, बुलेट छै, तऽ कोनो चीज के दुख हेतौ ना तू हमरा कहिया। अपन बुलेट अपन चारि चक्का के गाड़ी अपना पास में रखू, हमरा नहीं चाहिए। बात मान ना, चल ना। कहि देलहुँ कते दिना दुख के पोटरी कपार पर रखना रहबे? उ हम सोचबै, उ हमरा पर छोड़ दियौ, अहाँ अपन काम करू आ रास्ता नापू जल्दी एतऽ से। अथी भऽ गेली, विधवा भऽ गेली, तोरा हर चीज के दुख छौ। नून लाबी की तेल नहि, आ भात खेबही तऽ रोटी नहि भेटतौ। हम भूखले रहब, अहाँके कथी टेंशन? हमरा संगे चल, मास्टर छियै हम, कखनो चारिटा विद्यार्थी के पढ़ेबो ओना मसी चितिया, आ बाप ने पढ़लको पढ़लको तोहर पितिया, बुझली? 2 टका कखनो हराक सीना चलाबै छै हमरा लग, बुझली? एकदम महल के चटाई पर तोरा हम जे सुतेबो। चल ना तू हमरा संगे। ए जाओ मास्टर साहब, बेसी बदतमीजी नहीं करू। बात बुझना है, हमरो इमोशन बनल जाइ छै, दिमाग ठंडा भ जाए। चल ना गई। ए जाओ है, चल ना है। हे मास्टर साहब, जहिया से हमर बुढ़िया बूढ़ भेलै ने तहिया से हमरा बड्ड मन बुआइत रहै छै, बुझली? तोरा कते दिन से ई बात हम पीछा करै छलियौ, अबै दुआरे जेबे न करै छी। चल ना, चल ना। ए देखियौ मास्टर साहब, हम अभी देखै छी कते लोग छै, हम सबके बजा लेब, हल्ला करब। हल्ला नहि करे, मास्टर आदमी छै, हल्ला नहि करे। छी तऽ हम कथी करब? अपना इज्जत के ख्याल नहि अहाँके, हम कथी ख्याल करू? हमर बुढ़िया बूढ़ भऽ गेल छै, तऽ हमरा आर के जमाने छी। की करब? दोसर बियाह कर अखनियो हम गई 4 गो छोड़ी अखनियो हमरा लागा पाजे, लेकिन तोरा पर हम बहुत ध्यान देलहुँ, बुझली? बहुत दिन से ध्यान देलहुँ। हां तऽ हमरा नहि जरूरत ये, दोसर छोड़ी। चल ना, चल चल चल। ए मास्टर, ए ए बचाओ, चल ना, बात बुझ ना गे, बात बुझ। कमती में पढ़ल लिखल विद्यार्थी छियै, कब तो बुझै नहि छी तू बात। चल ना, चल ना, बचाओ, लोग चलि एतै, बात बुझ ना है, इधर प्रतिष्ठा के बात छै। ए चल ना, बाप रे बाप। ए मास्टर साहब, मास्टर के साथ मास्टर के ओय जाय कोचिंग चली पढ़बै छै, पढ़बै छै, पढ़बै छै, पढ़बै छै, ऐसे कोचिंग चली छै। ए एसएलसी के क्वेश्चन अगर बुझली कथि कर चल गे? हाथ पकड़ के घीचे छले। देखी हाथ पकड़ के घीचे छले। नहीं यौ, गुरु तो भगवान के समान होय, लोग भगवान के तरह मास्टर। तो वएह गप पकड़ा। हम एसएलसी में जे छले ना, एकटा एसएलसी में प्यार मोहब्बत वाला कहानी छै ना, वएह सुनबै छलियै एकरा। एसएलसी में प्यार मोहब्बत है, सही गप कहै छौ। प्यार पढ़ल लिखल छियै पहिले हमरा मास्टर। पढ़ल लिखल छियै एहने एहने मास्टर साला लिखो मास्टर के खराब कऽ दे। पढ़ल लिखल छियै। एने ने छिना मास्टर के नाम पर सब कलंक भऽ जाइ है, निको मास्टर सब एको बदनाम क्लास भऽ जाइ जाइ है। छियै। प्यार मोहब्बत के कहानी नहि छै गंडे अथी किताब में, नेपाली किताब में। में प्यार मोहब्बत के- हैं? किताब में प्यार मोहब्बत है। वएह सिखबै छलियै सब ए, अखनी ठोका के चली। 3 महीना बाद परीक्षा छै। मार सर के, मार। हैं? मार सर, मार। बाप रे बाप, कोचिंग चलै छै। आइ काल्हि पढ़नाइयो बेकार छै विद्यार्थी लोग के। एहि साइड आरो में कोन बाप रे कोचिंग बाप। चलै छै से कहना। आइ काल्हि पढ़बा नहीं बेकार छै दाँत तोरी वाला में। ओना नहीं होतो, चल पहले घर चल के आ गए, चल इधर से गए, इधर से इधर से। एना नहीं होतो, चल घर पर, बुझली? आ ई मास्टरवा के बहू के कहै छै, ओकर बेटा के कहै छै, पुतहु के कहै छै, आ तकर बाद पंचायत बैठबै छै, तब सारी कुबरा मास्टर के कुबर के पचका देबै। चल चल घर चल। आ तू अकेले अकेले आबै छी इधर वन बाद में घूमे लगे? जिया से श्याम मरि गेलो तू तान भऽ गेलही। हे हे, रुक रुक रुक, हे जाय कतऽ छी? कनि करू ने। लाउ ना। हे ई नहि। तऽ सब्सक्राइब। अच्छा अच्छा, सब्सक्राइब। आ हे देखियौ, टुकुर टुकुर की ताकै छी? झट से दबाउ ने। तऽ लाउ ना। यो ई ना तऽ? Bell icon. अच्छा अच्छा, बेल आइकन। हाँ। तऽ ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक है तऽ झट सन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, साथ में कमेंट केना नहीं भूलबै। बाय।